मछली कौन मछली बता कौन ये हमारे भाभी जी का दुकान है जो कि ये बहुत सारा सामान है, दिख रहा होगा आप लोगों को, काफी ज्यादा सामान है। बात करते हैं भाभी जी से मैथिली में। और भाभी जी कहियो, दुकान में की सब सामान राखै छियै हमरा सबके खरीदे वाला? अहाँ सबके खरीदे वाला शिखर है। जोर से बाजू। अहाँ सबके खरीदे वाला शिखर है, टॉफी है। शिखर हम नहीं खाइ छी। टॉफिए खा लिअ एगो और। फोन पे वीडियो पर बेइज्जती नहीं करू, हम शिखर थोड़े खाइ छी। तऽ टॉफिए खा लिअ। अच्छा, टॉफी है। हाँ। और कथी कथी, मतलब राशन और के सामान राखै छी की? हाँ, हाँ। राशन में कथी सब राखै छी? राशन के आटा रहैया, चावल रहैया, तेल रहैया, और की, दालि। अच्छा। मसाला। और सब्जियो राखै छी दुकान में? नहि, सब्जी नहि राखै। आलू प्याज? नहि। आलू प्याज नहि राखै छियै? सबटा हमही बेचबै तऽ फेर आब सब्जी वाला कतऽ जेतै? अच्छा, यानी कि अहाँ सबके फायदा के बारे में सोचि रहल छी। सबके बारे में सोचऽ के चाही कि ने। सबके फायदा होबाक चाही। हाँ। यानी कि अहाँके दुकान में जे छै से राशन के सामान भेटै छै और धिया पुता के खाय वाला चॉकलेट बिस्किट छै ने? तब तऽ बढ़िआँ आमदनी भऽ जाइत हैत। हाँ, बढ़िआँ भऽ जाइए। कतेक के छापि लै छी महीनामे? जते छापि जाय। अच्छा। कोनो गारंटी नहि रहै छै। हँ, और बर्बादियो होइत हैत। तऽ बर्बादी जेना खूब होइए। चूहा सब बड़ा जे छै से दुकानमे सामान सबके खा जाइत हैत। चूहो या की दुकानमे? बड चूहा। लगभग? लगभग गिनती के थोड़ी छै। नुकसान कते कऽ दैया महीनामे? नुकसान कऽ दैया, जे ओकरा होइ छै नुकसान कयल से कऽ दैया। नुकसानो कऽ दैया। तब और कहियो, केना केना जे छै से की सब जे छै से चलि रहल छै अभी? रेट महंगाई अहाँके बढ़लै या कम भेलैया सामानके दाम सब? बड बढ़लैया महंगाई। हर चीज के? हर चीज पर। सरसों के तेल केना जे छै से चलि रहल छै? सरसों के तेल चलि रहल छै 130 रुपए लीटर। 130 रुपये? हाँ। कोन कंपनी के? परिवार के। परिवार के। हाँ। अच्छा, पहिले केना चलै छलैया 2 महीना पहिले? पहिले 100 रुपए छलैया। 100 रुपये, यानी कि 30 रुपया के तेल पे अहाँके जे छै से बढ़ोतरी। बढ़ोतरी भेलै, हाँ। और चावल? चावलो सब पर अहिना छै, 4-5 चावल रुपया अभी के। अहाँके पास में सबसे कॉस्टली वाला चावल कते के है? सबसँ कॉस्टली वाला है 100 रुपया के। 100 रुपया के? हाँ। देखा दिअ कनी चावल। चावलो देखा दियौ। देखा दिअ। दिअ, देखू। दर्शक के देखा दै छी चावल, 100 रुपये वाला चावल। 100 रुपये वाला चावल देखू। लिअ, 100 रुपये वाला चावल। यहाँ के 100 रुपये छै? हाँ। अच्छा, ई चावल से की सब बना सकै छी? से चावल बना सकै छी, बिरयानी बना सकै छी, पुलाव बना सकै छी, जे भी बनाउ। अच्छा, पुलावो बनि सकै छै? तब। और कोनो एहिसँ कम रेट के चावल? हँ, एहिसँ कमो के छै। कम में कते के? 30 के, 40 के। 40 वाला देखा दिअ। 40 वाला देखा। चावल सब तऽ एम्हर बड़ा महंगा अछि, गाँव घरमे तऽ 18-20 रुपये भेटै छै। गाँव घरमे सस्ता छै। गाँव घर में सस्ता छै, राशन पर मिल जाइ छै बढ़िया बढ़िया चावल। 40 अच्छा। वाला है। ई अहाँके 40 के चावल छै। इहो चावल कोनो बेजा नहि छै। नहि नहि, बढ़िया छै। बढ़िया खाय में चावल छै, खाय वाला छै। बहुत टेस्टी चावल छै। अच्छा, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया है। और की और चाहिए? कहियौ। और मतलब कि काफी जे छै से धिया पुता के देखलहुँ अहाँके दोकान पर खूब परेशान करैया। दिन एहिके बारे में की कहै ला चाहबै अहाँ? दिन भरि बच्चे के आइटम छै तऽ परेशान नहि करत? साथमे अहाँ घरके काजो करै छियै, दोकानो चलबै छियै। टाइम पास करै छियै। हँ, तऽ एहिमे अहाँके कई तरहके परेशानीके सामना करऽ पड़ैया? बहुत तरह के परेशानी रहै छै। जेना? जेना काम करैत दुकान चलेनाइ ज्यादा परेशानी होइ छै। हँ, जेना केना के अहाँ काम करै छियै? जेना सब्जी चढ़ा दे सब्जी चलि जाइ छै। सब्जी चढ़ा के तुरंत सबसँ ज्यादा परेशान रोटी बनाबऽ मे होइ छै। एकटा रोटी चढ़ेलहुँ और इधर सामान देबै लए एलहुँ तऽ रोटी जलि गेल। रोटी जलि गेल। और सब्जियो कहियो काल के जलि जाइए, लेकिन सब्जी संगे संग यानी कि अहाँ दुनू काम करै छियै, खानो बना लै छियै, दोकानो चला लै छियै और आ घरो के बाकी अदर काम के अहाँ सम्हारै छियै। सम्हारै छियै, हाँ। एहिके चक्करमे अहाँके कभी जे छै से सब्जी जलि जाइए, कभी रोटी जलि जाइए, कभी रोटी चावल जलि जलि जाइए, जाइए, कभी चावल जलि जाइए। हाँ, इहे परेशानी छै। इएह कनि परेशानी यऽ। और धिया पुता का देखलहुँ काफी परेशान करैए, एक एक रुपैआके सामान लैके लेल आबैए। दिन भरि। दिन भरि आबैए। हाँ, एक एक रुपया बार बार उठ परेशानी छै। चलू। चलू। बहुत ज़्यादा परेशानी। हाँ, बहुत ज्यादा परेशानी। और मैथिली भाषामे जे छै से हम एगो चैनल बनेने छी यूट्यूब पर, ओहिके बारेमे अहाँ की कहै लए चाहबै, मैथिली जे सीखैके लेल चाहै छथि? मैथिली बहुत आदमीके मैथिली बाजल नहि होइ छै, मैथिली सीखैके लेल चाहै छै, तऽ हुनका अहाँ की कहै लए चाहबै? अपन किछु विचार रखियौ कि मैथिली सीखैके लेल जे छै से सीखैके लेल चैनल देखू। अहाँके जे चैनल अइ से देखत, सीखत। आओर की कहऽ चाहब? हँ, कहि दियौ अगर मैथिली पाठशालाके सब्सक्राइब कऽ लैके लेल दर्शक सबके। कहि दै छियनि, कऽ लेता। कहियौ, मैथिली पाठशाला चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ आओर वीडियोके लाइक कऽ दियौ। हँ, मैथिली पाठशाला पाठशाला चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ आ लाइक कऽ दियौ। लाइक कऽ दियौ। हँ, वीडियोके। वीडियोके। आओर जे भी कोनो सामान लैके हुए तऽ भाभी जीके दुकान पर आबि जाउ। मार्केट के रेट से 2 रुपया कम में अहाँके भेट जायत सामान। अच्छा, चलू, ठीक छै।